हमसब जा रहल छियै ब्रह्म बाबा के थान में। चोरी भ जाए गाइस। हो है कि हाँ चोरी करब खुश तो पाप लिखत। Hello guys, good morning, welcome to my another blog, Ishika Maithili blog. स्वागत है अहाँ सबके हमर ब्लॉग में। केहन छी अहाँ सब हमरा कमेंट में कहब। आशा करै छी सब गोरा नीक होय, भगवान से प्रार्थना करै छी कि सब गोरा नीक रहे, सब गोरा के परिवार बाल बच्चा सब नीक रहे, सब ठीक रहे। ओना आइ हम जा रहल छी भगवाने के स्थान पर। आइ जा रहल छी हम सब ब्रह्म बाबा के मंदिर में, ब्रह्म बाबा थान में। डिस्टर्ब करला कोई न कोई चले अबे है, मतलब हमर ब्लॉग के बीच में डिस्टर्ब करला। तऽ कहि रहल छली मतलब हमसब जा रहल छियै ब्रह्म बाबा के थान में, बनिनिया के ब्रह्म बाबा थान में। ओतऽ हम अहाँ सबके याद है एकटा गीत छलै ब्रह्म बाबा के, छोटी मोटी ब्रह्म बाबा के कान दुनू सोनमा हो, पढ़न के पोथी लेने जाय हो। तऽ ई गीत शूट कयने छलियै बनिनियाके ब्रह्म बाबा थानमे, ब्रह्म थानमे। तखन दीवा हमर पेटेमे छलै, शायद 8 महीनाके छलै, एहने हँ 7-8 महीनाके छलै। तऽ गेल छलियै तऽ ओतऽ हम मानै छलियै, मतलब ओहि मन्दिरमे घण्टी नहि छलै कि घण्टी बजाबऽ गेली तऽ घण्टी नहि छलै, सूना छलै। तऽ कोनो मन्दिरमे घण्टी नहि रहतै तऽ केहन लगतै, अहाँ अपने कहू। तऽ हमरा मनमे एलै कि हम जाकऽ ओतऽ घण्टी धऽ दी, मतलब जे कोइ आबी तऽ मतलब मन्दिर है टंग दानी बजा दी। ओहिसँ एकटा भाइब बढ़िआँ अबै हइ, सुनैमे बढ़िआँ लगै हइ घण्टीके आवाज एकदम। तऽ आइ उएह करऽ जा रहल छी। एतेक दिनसँ दिमागमे रखने छली कि हँ जेबै जेबै जेबै, लेकिन कोनो ताले नहि मिलै छलै। किछो ने किछो बौएके लऽ कऽ या हमरे लऽ कऽ या मौसमके लऽ कऽ किछो ने किछो भऽ जाइ छलै। तऽ आइ फाइनली जा रहल छी ब्रह्म बाबाके थान बनेनिया घण्टी चढ़ाबऽ, घण्टी ओतऽ लगाबऽ आओर टन दनी बजाबऽ। तऽ चलू अहूँ सबके हम देखेबै ओतऽके ब्रह्म थान, अहूँ सब दर्शन कऽ लेब। आओर हमर दीवारानीके देखियौ। गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग। आगी घी घी आगी घी घी, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे पलटि जाउ, पलटि जाउ। अहाँ तऽ बैसहु लागल छी, कथी कहू। आँय 5 महीनामे अहाँ बैसै छियै, कैला बैसै छी? हकू बेबी, जायब अहूँ, जायब ब्रह्म बाबा थान? ब्रह्म बाबा थान जायब? अहाँके नहि लऽ जेबै, नहि लऽ जेबै जतऽ ततऽ अहाँके केना लऽ जइयै, कतऽ आँय केना लऽ जाय अहाँके? हकू बाय कऽ दियौ, बाय, नमस्ते, हेलो कऽ दियौ, हेलो हेलो हाथ दियौ, हेलो। सिखेने छलियै हम अहाँके हेलो। नाक नहि कटाउ बाबू, नाक नहि कटाउ। हेलो देखी तऽ मसक, हेलो दियौ, हाथ दियौ, हाथ दियौ, हाथ दियौ। गुड, हाथ दिअ ला कहली, टांग नहि कहलियै। हमर बेटी हाय कऽ दे सब गोराके। अहाँ सब दर्शन करू, हम एतऽ आराम करै छी। एकरा आ ल बा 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 छिड़िया गेलै, छिड़िया गेलै हमर बेटी। ओ बाय बेटा, ओ केस बाय बेटा, बढ़िया से रहब, मम्मी पापा अबै है बरहम थान से। अले बैठ, ऊ ऊ ऊ बाय बाय कर दो, बाय बाय। तो गाइस दिल पर पत्थर रख कऽ बौआ के छोड़ कऽ घर में निकली हम सब बनिनिया। ई रास्ता है बनिनिया के, बनिनिया गाँव सफी बनिनिया, अहाँ सब सुनने हेबै। चलि आयल छी गाइस मंदिर में, अभी ताला लागल है, पुजारी एतै ताहिके बाद होतै। ओके तो गाइस अहूँ सब जल्दी से दर्शन करू ब्रह्म थान के, ब्रह्म बाबा के, और आशीर्वाद ल लिह। और या पुजारी के आँठी बहुत मुश्किल से लऽ के एलै और हम सब प्रसादी चढ़ैली, घंटी चढ़ैली। कहली अब के दो जन ना गम छै। कथी कर रहल छियै? हम भोरे कहि देने छी गैस सबके कि कथी गैस सबके अपना मुँह देखा एहिमे। सुंदर मुँह, सुंदर मुँह केला नहि देखेबै। ओके गाइस, तऽ हम मतलब पुजारी से पूछि रहल छली कि मतलब हमसब छू सकै छी कि नहि छू सकै छी। तऽ पुजारी हमरा समझबै छलै कि हँ छू सकै छी, बाँकी एम्हर महीनाके 4 दिन नहि छू सकै छी। से अहाँ सब बुझि गेल हेबै, जे महिला हेबै या पुरुष सब ओकरा बुझि गेल हेबै। तऽ आ बाँकी दिन छू सकै छी, मतलब तऽ हमरा नहि बुझल छलै, हमरा लगलै हमसभ नहि महिला सब नहि छुए हइ, लेकिन पुजारी कहलकै छू सकै छी। आओर ई घण्टीके पूजा कयली, प्रसादी चढ़ेली, अगरबत्ती बारली, एतेक मनके सुकून भेटल, एतेक आनन्द एलै। वास्तवमे कहै छी मन लगै छलै बहुत भारी हइ, लेकिन ई कऽ कऽ हमरा एतेक मन हल्का बुझायल, एतेक मन हल्का बुझायल, हम अहाँ सबके बता नहि सकै छी। आओर हम आगामियो दिनमे चाहब कि एहन काम हम बहुते करी, बहुते करी, हमरा भगवान एतेक दय कि हम सब काम करी। तऽ हमसब ई टाँगैके घण्टी टाँगैके कोशिश कयली तऽ ओतऽके जे रहऽवला ओइ गाँवके रहऽवला दाजु हइ उ कहलकै कि एतऽ बड़ चोरी होइ हइ, जेना गजपीबा सब हइ, टैपे सब हइ, उ सब आबिकऽ ई तऽ लऽ जेतै, से सब कहलकै। तऽ फेन भेजली हम आठीके, तऽ कहली जाउ सिकरी लेने आउ, ताला लेने आउ, चाभी लेने आउ, भगवानके लागि हइ ई, ककरो हाथमे नहि पड़ऽके चाही, गलत आदमीके हाथमे। ताहि दुआरे सिकरी लऽ के अयलै आओर सिकरीमे ताला लगा कऽ ताहिके बाद हमसभ ओतऽ रखलियै। हमरा विश्वास नहि होइ छलै कि एहनो चीज कोइ चोरबै हइ, लेकिन आब कलयुग हइ, कथी कहै छी। बस ताला मारि टेंशन मुक्त। तोड़ि देतै चोर, चोर बुद्धि भारी होइ छै ने। चोरी भऽ जाए गाइस। होइ है कि हाँ चोरी करब खुश तऽ पाप लिखत। चोर सोचते सोचते तऽ चोरिए नहि होइ। ला बस आब देखी बता दो। सीधा कर दियौ। भऽ गेलै आब, भऽ गेलै की? भऽ गेलै की? आब एक नम्बर भऽ गेलै। तऽ फाइनली साथी सब हमर मनके इच्छा छलै घण्टी चढ़ाबऽके बरम थानमे, ओ फाइनली पूरा भऽ गेलै। ताहिके बाद हमरा सबके बहुत भूख लागल छलै, 1:30 बजि गेल छलै साथी सब, की कहै छी, भूखे छलै भोरेसँ उएह घण्टीके लागि। तऽ हमसब लगेमे एकटा होटल छलै, अरुण कहलकै चल बहुते भूख लागि गेलै, मन खराब भऽ जेतै, चल तोरो मन खराब भऽ जेतै, चल खाइ लए। तऽ हमसब ओतऽ अयली, ताहिके बाद हमसब रोटी मङ्गेली, पनीर बटर मसाला मङ्गेली। ताहिके बाद हमसब कनि पेट भरि कऽ कमे कमे खयली, बेसी नहि खयलियै, कैलाकि घरमे खानो बनल छलै आओर खाना नहि खयती तऽ मम्मी बहुते डाँटतियै, ताहि दुआरे ओ डरसँ हमसब कमे कमे खयली, दू दू टा रोटी, आ चलि गेली। आओर ताहिके बाद घरे अयली तऽ देखली बौआ एकदम खेलै छलै। तऽ अरुण कहलकै हम आइ बेटी जोड़े कुश्ती लड़बै। तऽ दुनू गोरा कुश्ती लड़ै हइ बाप बेटी। की कहै छियै, हमर बेटियो बहुत एकदम झगड़ा कुश्ती करऽमे बहुत अगाड़ी हइ, हरदम खाली गाल पकड़ै हइ, कहियो केश पकड़ै हइ, कहियो हाथ पकड़ै हइ। तऽ दुनू बाप बेटीके टाइम नहि भेटै ओतेक खेलैके लागि, कैलाकि अरुण चलि जाइ हइ काम करऽ, तऽ अखन कमसँ कम टाइम छलै तऽ कहलकै हम अपन बेटीके खेलेबै। तऽ साथी सब खेलते खेलते साँझ भऽ गेलै आओर बाबू हमर सुति रहलै। देखियौ एकदम आनन्दसँ झुलुआमे सुतल हइ। ई झुलुआमे ओकरा बहुत नींद लगै हइ, हमर मौसी ई झुलुआ बना देने हइ। आओर तेहने हमरा बौआके सुतैत देख बहुत आनन्द एलै, बहुत आनन्द, बहुत नीक लागल हम बौआके देख कऽ। तऽ चलू गाइस, वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Bye, good night.